आइ हम अपना पंचायतक हटनी गाम निवासी अजीत कुमार आजाद जीक मैथिली कविता, हुनक पोथी पेन ड्राइवमे पृथ्वी, जाहि पोथीके आइ राष्ट्रीय साहित्य परिषद भारत सरकारके साहित्य अकादमी दिससँ नामित कयल गेल हँ मैथिलीक मूल पुरस्कार लेल, ओहि पोथीसँ संग्रहित अजीत आजाद जीक एकटा कविताक पाठ कऽ रहलहुँ हँ। ओना विविध कविक हम प्रत्येक 1 तारीखके झंझारपुरक मंचसँ कविता पाठ करैत रहलहुँ हँ, तही कड़ीमे आइ हम नित्य दिनक कड़ीमे आइ अजीत आजाद जी हरसट्ठे सहजे मोन पड़ै छथि, हुनक कविता पर अपने सब ओहि सौष्ठव पर गौर करू। कविता के शीर्षक थिक पुरस्कार। स्वर हमर कविताक प्रशंसक अछि लोक, हमर कविताक प्रशंसक अछि लोक, आलोचक लोकनिक स्थापनामे हम छी कवि श्रेष्ठ अपन बात कहबा लेल, हम छी कवि श्रेष्ठ अपन बात कहबा लेल, हमर काव्यांशक बहुधा करैत छथि उपयोग, एखन हम अपुरस्कृत छी, पुरस्कृत होयब जहिया संदेहसँ भरि जेताह आलोचक लोकनि, लोक सब कहता, हँ लोक सब कहता, भेल अछि निर्णय ई अवैध, कवि नहि मानल जायब तकर बाद, कवि नहि मानल जायब तकर बाद। कौखन के लगैत अछि कविक मृत्यु प्रमाण थिक ई पुरस्कार, कविक मृत्युक प्रमाण पत्र थिक पुरस्कार। मृत्युक प्रमाण पत्र प्राप्त अनेक कवि जखन ओहि प्रमाण पत्र के उनटा कऽ लिखैत छथि कविता, तऽ हम भरि जाइत छी गौरव बोधसँ, हम भरि जाइत छी गौरव बोधसँ।